हमरा संकेत देती तहन ने। अब शुरू कर दिया तो बोल दीजिए ना, लाइव हो गया, चलेगा। हम कऽ रहल छी एहि सत्रांतक अध्यक्षीय भाषण। मैथिली आ मिथिला एहि समूहमे आजुक कोजगराक अवसर पर आयोजनक जे ई सिलसिला चलल, गीत आ मैथिली काव्य पाठक, ओ बहुत स्थापित कवि एहिमे भाग, एकरा लेल विशेष रूपसँ आयोजक मदन मोहन झा जी आ जगदानंद झा जी, ताहि सङ्गे फेर डॉक्टर रामसेवक झा जी सेहो बहुत बहुत बधाइके पात्र छथि। ई समूह जे स्थापित भेल ताहिमे मदन मोहन झा जीके उद्देश्य छलनि जे मैथिली भाषा, संस्कृति आ मैथिलके अभ्युत्थानक जे किछु सेवा भऽ सकए से ई ग्रुप करए। ताहि सन्दर्भमे ई ग्रुपके स्थापना भेल। सङ्गहि मिथिलाके जे पुरान प्रतिष्ठा आ गौरव सेहो स्थापित करबामे जँ ई किछु ई समूह किछु योगदान अपन कऽ सकत तऽ विशेष रूपसँ एकर कल्याण हेतै। ताहि सिलसिलामे आजुक ई आयोजन अछि केने छलाह आ अपने लोकनि एहिमे भाग लऽ कऽ एकरा अधिक रुचिकर आ सफल बनौलहुँ, तदर्थ अपने लोकनिके बहुत बहुत धन्यवाद आ विशेष रूपसँ आयोजकके सेहो। ई आयोजकके हमरा प्रति एतेक स्नेह आ आदर रहैत छनि जे सब तरहक आयोजनमे हमरा समेट लै छथि। हम आब हिनक प्रेम आ सम्मानक सामनेमे किछु नहि बाजि हम हँ हामी भरि दै छी। तेँ वस्तुतः हम किछु दू चारि पाँति संस्कृतमे जरूर जोड़ि लै छी, मैथिलीके हम कवि नहि, तथापि एहि समूहक मित्रगणक स्नेहवश आ मैथिली मातृभाषा हेबाके कारणे ओहिमे सेहो दू चारि पाँति किछु जोड़ि कऽ अपने लोकनिके नहि सुनायब तऽ ई उचित नहि हैत। तेँ आब हम अपन दू चारि पाँति सुना रहल छी। नहियो नीक लागए तऽ चुपचाप एकरा ई सुनि लेब, कारण जे ई संस्कृत काव्य केर जे शैली छै, जे मान्यता छै, जे कल्पनाके ढङ्ग छै, ताहि पर किछु बात एहिमे हम ओहि सन्दर्भमे ओहि तरहक स्थिति बना कऽ हम कहऽ चाहलहुँ हेँ। कतेक हम सफल भेलहुँ से नहि कहि सकब। आब अपने लोकनि हमर ई रचना सुनी। ई थिक एकर शीर्षक कोजगराक। निर्मल आकाश भेल मेघो निपत्ता, कारी केर के पूछे उजरोक नहि पत्ता। ई चतुर चान पाबि प्रिया अपन ज्योत्स्ना, ई चतुर चान पाबि प्रिया अपन ज्योत्स्ना, दोसर निशा के अछि हृदय में नुकोने, दोसर ज्योत्स्ना निशा के अछि हृदय में नुकोने, दाग छै पुरान बड़ नीक ई बहाना, ई दाग छै पुरान बड़ नीक ई बहाना। ई ठहाठह इजोरिया आइ बाते किछु और, ई ठहाठह इजोरिया आइ बाते किछु और, उज्जर मखानसँ मिलाबे रूप करय गौर, उज्जर मखानसँ मिलाबे रूप करय गौर, उज्जर मखानसँ मिलाबे रूप करय गौर, अपना के देख बहुत हीन मौन, अपना के देख बहुत हीन मौन, लाजे तऽ ठरि कऽ भेल पाथर, लाजे तऽ ठरि कऽ भेल पाथर। छाँछ भरि दही केर हाल जुनि पूछू, छाँछ भरि दही केर हाल जुनि पूछू। ई लगाबे ठहक्का लखि चाँद केर धब्बा, ई लगाबे ठहक्का लखि चाँद केर धब्बा। जेना कहि रहल कलंकी के हमरा लग छी, हमरा लग ई थिक चोरक मुँह चाँद सन, हमरा लग ई थिक चोरक मुँह चाँद सन। तऽ पोखरिमे, पोखरिके दर्पणमे घुरि घुरि निहारय, पोखरिके दर्पणमे घुरि घुरि निहारय। मेटायल नहि कतबो लगाबय लेप, कतबो लगाबय लेप, कतबो लगाबय लेप। ई अछि पुरान दाग मेटायल नहि। चन्द्रिकाक चादरिसँ झँपलक किछु, किन्तु तैयो ई दाग, चन्द्रिकाक चादरिसँ झँपलक किन्तु तैयो ई जिद्दी दाग देख देखि अछि निराश। अन्तमे जे किछु हो तैयो ई चाँद तऽ महान, जे किछु हो तैयो ई चाँद तऽ महान, जे किछु हो तैयो ई चाँद तऽ महान। छथि अमृत केर खान, थारी भरि खीर के इजोरिया में, थारी भरि खीर के इजोरिया में राखू किछु काल देखू हाल। सुधामय सुधांशुक किरण के कमाल, सुधामय सुधांशुक किरण के कमाल। आब हम पुनः एक बेर अहाँ लोक अपने लोकनिके बहुत बहुत धन्यवाद दै छी आ हमर ई कविता अपने लोकनि सुनि देलहुँ तकरा लेल अपने लोकनिके विशेष रूपसँ हम आभार व्यक्त करै छी आ आशा रखै छी जे आगुओ अहिना सम्मान दैत रहब आ मैथिलीके सेवामे अपने लोकनि लागल रहब। जय मैथिली। चलू।